हो तू सब उठो न हो राम उदिस राम उदिस एकरा सब उठाबऽ बच्चा सब उठा बाबा नहि जीवऽ देत यौ। के छलै हो? हम जे कहै छियै से सुना। आब हमरा लागै छौ एना जे फेरसँ बड्ड भुखायल छौ, एखने मरल के लथार छै, देखलह पूरा छेदा छै कि अपना सबके बाबा लग जेबाक छै। एनामे तोरो सबके जिंदगी खराब। कोन वएह तांत्रिक बाबा लग ना? हम बड्ड पहिले सुनने छलियै जे कहियो ई एहन कॉलममे एक से बड्ड पुरानेमे फसल रहै, ओकरा तऽ चापि देबे केलकै। आब हमरा होइ छै जाय पड़त, नहि तऽ ई अपना ठीके बाबा लेने चलू। सुनू। तऽ बाँचऽ नहि देत। चलो अपना सब बाबे जे करथुन से करथुन। ओतहि जाय पड़त, तांत्रिक बाबा लग। देखै छह, देखै छह बाबा यौ, यौ बाबा, बाबा यौ, तू सब डरा नहि। बाबा चलियै यौ। हम तऽ छै, कोनो नहि डरा नहि। बाबा बड़ गुड़गुड़ाइ छै यौ। तू सब डरा। अपना सबके विचार इएह छै, जब बाबा लग जेबह तखने टा बचि सकै, नहि तऽ ओ जिंदा सबके खा लेबै। रे बाबा, एना नहि कहियौ यौ बाबा। एकटा के तऽ गायब केबे केलकौ। आब हमरा होइ छ जे सुनो, फेर केओ रास्ता में ज्यादा केओ कैं कू नहि करिहे, नहि तऽ ओतहि लाठी मारब टांग के सबके। से देख ले। बाबा लेकिन ढकेल दै छै पीछा से यौ। कोनो बात नहि। अकेले छै तऽ बाबा धीरज से लेने काम चलू लगा। यौ सब बाबा। गोटा देखा देखा, भगवानक नाम लेबह, सब गोटा राधा राधा राम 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 करब या बजरंग बली। चलू बाबा। आब चल बाबा लग। चलो चल चल चलू बाबा, बचबा किया बाबा, जल्दी बचबा किया, जल्दी चलो। सब गोटा हमरा पकड़ने रहियो बाबो के। बाबा आब कोनो दिक्कत नहि छै। तू सब टेंशन किया लै छ हो? तू सब आबऽ पीछा पीछा हमरा। बाबा यार, बचा दियौ, ऐसा तऽ एहन चीज से नहि भेट गेल। आबै छै, आबै छै, आबऽ। भाईजी यौ, भाईजी की भेल यौ? भैया उठू यौ, भैया भैया की भेल यौ? के आराम से, आराम से। आराम से यौ भाई, जे कोस छै यौ बाबा। तू सब धड़फड़ा आराम से देबे। चोट तोट नहि तऽ नहि ने लगल? बाबा ठीक छी हम, जल्दी से लऽ चलू बाबा। बाबा यौ, दिने खराब यऽ एखन यौ। आराम से आबऽ। बाबा यौ, ज्यादा दूर तो नहीं है, दू कोस और छ, जल्दी से लऽ चलू। हम सब छियै ने हो। आराम से आबऽ। तू सब न जर जवान छ, हम तऽ आब बूढ़ भलहुँ। हमहूँ बड़ थाकि गेल छी आब। कोन बाबा लग लऽ के जेबै यौ? आब ने अपना सब जे छै ने कनी देर एतै बैसै छी। बाबा हमर कोन बाबा लग जेबै डाँड़ यौ? धऽ लेने छ। हम कहै छियौ, तू सब बैसा पहिले। यौ बाबा, कोन बाबा लग जेबै यौ? आब। आराम से बैसू बाबा। छै तऽ नहि ने? नहि यौ बाबा, आराम से बैसू। अहाँ सबसँ पहिने अहीं दुआरे हम सब एखन तक बचल आब छी। बैस, बैस, सब आदमी बैस। बाबा, कोन बाबा लग जेबै यौ? अपना सब जाइ तऽ छियै पांचालाल बाबा लग, लेकिन की कहिया, थाकि तऽ बड्ड गेल छी हमहूँ सब। हुनकर एकटा चेला छै, ओकर नाम छनि झुरकुसी बाबा। भूसी बाबा? नहि नहि, झुरकुसी बाबा। झुरकुसी बाबा। ओ सुनने छलियै हमसब बड्ड पहिले, जखन होइ छलै ने हमरो सबके टाइममे। ई कॉलममे तऽ मना छलै एनाइ। अच्छा। लेकिन हमहूँ जे सुनलियै ई गप सब, जखन हमरा तऽ ई देखलक ओहि दिन हम एलियो, बादमे हमरा ई बात याद यऽ जे हमर सबके जे बाबा छलखिन सएह कहने छलखिन जे ई कॉलममे एकटा नहिये बच्चा फँसि गेल छलै। फँसि तऽ गेलै, लेकिन ओ जीव तऽ नहि पयलै। अपना देश अपना सबके जे ओ तोरे तोरे दोस्त छलै ने, तऽ भगवाने रक्षा। लेकिन हमरा ई पता यऽ जे कॉलममे 6 कोस दूर एकटा पंचालाल, हुनकरे एकटा चेला छै, हुनकर नाम छनि झुरकुसी बाबा। अच्छा। जेहने नाम तेहने काज, तुरंत भूत सबके झुरकुसी बाबा के एकदम बचा लेथिन। झुरकुसी बाबा जे छै से से 5000 भूत के डब्बा में बंद कऽ के रखने छै। 5000 भूत के बाबा यौ? हाँ। बहुत ताकतवर बाबा के हेथिन। एते पावर छै? भूसी नहि बालक, झुरकुस्सी बाबा अपमान नहि करह। ओ मददो नहि करता, अपमान हुनका करबा लग तखन। हुनका लग एते शक्ति छै जो अपन अंदरे अंदरे अपनो सबके देखैत हेतऽ जे अपना सब जा रहल छी हुनका सबके। से बाबा यौ? से बाबा छथिन। हुनकर जे गुरु छै बाबा यौ। हुनका से जे पैघ गोर लागै छी बाबा यौ। पंचालाल एहन बाबा। बात नहि बाबा के बारे में कहबै। अरे सुनऽ तऽ सही, ओतऽ जे हुनका से पैघ छनि पंचालाल बाबा, ओ तऽ चेला छथिन झुरकुस्सी बाबा। अच्छा। अच्छा, ओ चेला छथिन? हँ, तखन नाम छै झुरकुस्सी बाबा। बाबा, जकरा- हमरा सबके बचा लिअ बाबा, जल्दी लऽ चलू। आब बाबा तऽ ओ जे छथिन आब उएह करथिन, हमहूँ सब तऽ फसले तऽ बाबा कनि जल्दी चलू। जेबे करबै कनिकबे, आब हुनकर आश्रम तऽ पासे छै। कतेक दूर छै बाबा लगभग? बेसी दूर तऽ नहि छै। ओ कहला तऽ बाबा तऽ सब जानिते हेथिन, लेकिन हमरा तऽ इहो होइया जो अपना अपन सबके लगभग 1.5-2 कोस और जाय पड़तौ। 1.5-2 कोस तऽ बाबा हमरा लागैया जे राति भऽ जायत बहुत यौ, 1-2 बाजि जायत। आब से की करबहक, आब जे करतौ से बाबे करतौ। ओ तऽ बाजबो करता। पहिली बात तऽ बाबा ई पुछतौ अपना सबसे जे बच्चा सबके तू सब जाय किया देलहक? सुन, अपना सब बेसी समय व्यर्थ नहि करह, चल ओतऽसँ। जेबाक तऽ चाही अपना सबके, सभक माय बाप घर पर तऽ इंतजार करिते होतऽ। गाँवमे तऽ हल्ला भए गेल हेतै ई बच्चा सब गेलै। तोहर तऽ कनियो मलुआ रोटी साग बनेने छल, तू तऽ सेहो खैतऽ। आ हमरा तऽ बियाहो दान नहि भेल या, हमर तऽ महींसो नहि भागि जाय सेहो डर होइया। भूख बड़ जोरसँ लागल यऽ। माय जे मड़ुआ रोटी भोरमे बना कऽ देने छलै वएह खेने छी। बाबा जल्दी लऽ चलू, बाबा जल्दी चलू बाबा। ओ बाबू, जल्दी लऽ चलू। एकरा एकरा सबके भूख प्यास बाबा जल्दी लऽ सेहो लागि गेलै कह। आब तऽ आश्रम जेबै बाबा के तखने हमरा हेतै जे पेट हेतै। दुखाइए बाबा। सुनो, चलो एकरा सबके लऽ चलै छी, आब वएह बतेता। चलो चलो, गप सप में ज्यादा समय बर्बाद नहीं करह। चलू बाबा, चलू बाबा, चलू। अरे एकटा बात हम पहिले कहि दै छह, आब जे जेबह तऽ आश्रम पास छै, लेकिन अपना सबके पीछाँ ओ एकेटा भूत नहि छ। एहिसँ आगाँ बाबा जे बन्द केने छथिन हुनकर संगी सब जे छै ने, जेना तोरो सबके संगी सब होइ छै, भूतो सबमे संगी होइ छै। बाबा बाबा, नहीं डरैयौ। जल्दी लऽ बाबा, डराउ अरे सुन, तू सब घबराबऽ ना, एतेक किया करै छ तू डरा सब? ने, हमसब तोरा सबके नीक बुद्धि। तू सब जे छै ने ओकर सबके संगी छै, ओकरा सबके तोरा सबके डर नहि करबाक छै, धैर्य से काम लागै ओ छै, सब धीरज से डरेता काम नहि लेबाक छै। बुझला? हँ। एक से एक आबै छै, ओ तऽ किछु नहि देखलक, ओ तऽ धक्के मारने छै। ओहो से आगाँ जेबै तऽ ओहो से डेंजर। तू सब धीरज से काम बाबा ले। चलू, जल्दी चलू बाबा, कनि जल्दी आराम चलू। से। हमरा पेशाब बड़ जोर से लागि गेल छै, पेशाब कनि कऽ ले। उनको सबके रोकि लेतियै, ओ सब तऽ जा रहल। नहि नहि, जा दियौ ने, तऽ आगे बढ़ऽ दियौ ने। कऽ ले। पेशाब कऽ लै छी हम ताबे। गाछ वृक्ष देख लेबै। की भेलौ हौ? की भेलौ बौआ? एखने एखने पेशाब करै छलहुँ हेँ काका। की भेलै? कोइ पाछाँ से हाथ देलक पीठ पर। तू छलह की? नहि नहि, हम तऽ तहन के छलै हो काका? तहन के छलै? एखने एखने कोइ हाथ देलक हो काका। काका हो। एखने कोइ हाथ तू देलक कनै हो छै काका। हो, उठा तऽ। हेलो, तू की करै छी एतऽ रौ? की भेलौ? तू की के हो?